दीदी अपने कतौ राखने रहिए ई आवाज के। वाकई वाकई मिथिलांचल के लोक सब जे छै से वास्तव में मतलब अहाँ के आवाज के जे छै से खोजि रहल अछि। अहाँ कतौ गाबि छी? गाबि नहि छी भाई, किछु अपन प्रॉब्लम पर्सनल। आ हमरा लगभग मतलब एहन तबियत खराब भेल कि जकरा कैंसर नाम कहै छै, बुझू हमरा कैंसर भऽ गेल, जाहिके चलते हमर अपन लोक सब भी मतलब हाथ छोड़ाबऽ जकाँ बात भऽ गेलै। लेकिन हम ई चीज व्यक्त नहि केलियै। बुझू पहिल बेर अहाँ पूछि रहल छी, प्रमाण छै ऑल इंडिया से लऽ कऽ स्पाइनल जते दिल्ली के बड़ा बड़ा हॉस्पिटल सब हमरा जवाब दऽ देलक। मतलब जे ब्रेन से कनेक्टेड नस होइ छै ओहे में मतलब समझू ट्यूमर भऽ गेलै। और ट्यूमर भेला के बाद बहुत रास प्लान बनि गेलै। एहन भऽ गेलै कि मतलब हम बुझू कि मृत्यु के मुंह में, काल के मुँहे में रही। लेकिन समझू कि माता के कृपा और गायत्री मंत्र के जप ध्यान सही, डॉक्टर भी आश्चर्य छै, ओ कहलकै ऑपरेशन करबै तैयो मरि जेतै, कोमा में चलि जेतै, मतलब ठीको भऽ सकै, मरियो जेतै, कुछो भऽ सकै छै। और के पैसा लगाबे, ओते पैसा कमेलहुँ, सब किछु केलहुँ, लेकिन ओ हमरा लेल खर्च नहि भऽ सकै छै अपन कुरीति सबके कारण किछु। तऽ लेकिन माता कहलखिन एकरा तऽ जिंदा राखऽ के छै, एकरा कुछ काज करऽ के छै बुझाइ। आ हुनकर हमरा अपने आश्चर्य लगे कि हम ध्यान के लिए गायत्री मंत्र जप के और गुरु दीक्षा लेला के बाद हम श्री राम शर्मा, पंडित श्री राम शर्मा आचार्य जी से दीक्षा लेला के बाद गायत्री जप करऽ लगलहुँ। और डॉक्टर भी आश्चर्यचकित छै कि हम केना मतलब 7-8 साल से आराम से हम चलि रहल छी, फिर रहल छी। और खुद में डॉक्टर हम गेलिए तो कहलिए ये चमत्कार तो भगवान ही कर सकता है। हम कहलिए ऊपर वाला भगवान ने किया है। वाकई ऊपर वाला भगवान के चमत्कार अछि। और अहाँ के एकटा नव इतिहास लिखे के लेल भगवान जे छै भगवती फेर से जे छै से ठाढ़ केलिए वास्तव में जे छै से। और अहाँ के संग पूरा मिथिलांचल के जे छै से घर घर के आवाज अछि, चूँकि गीत घर घर के अहीं के देन अछि, तो वाकई ओ गीत के एकटा कर्जे बुझी जे सबके आशीर्वाद अछि, जे माँ भगवती सबके आशीर्वाद। हम पूरा मिथिलांचल वासी के घर घर में जे सब सुनलखिन हुनकर सबके दिल के जे आवाज छै, दुआ छै, वएह दुआ वएह एक शक्ति बनि जाइ छै। आ ओ शक्ति पॉजिटिव वाइब्रेशन पैदा करै छै। ओहिसँ मतलब हमरा एनर्जी भेटलै, ओहि एनर्जी के कारण हम ठाढ़ छियै। एकर तऽ मतलब साक्षात अहाँ जे छै से चीज के एक्सेप्टो कऽ रहल छियै, अहाँ एकटा जे छै से मतलब उदाहरण छियै सबके सामने। मिथिला भूमि जे छै ने ओ शक्ति, जतऽ सीता माता जी ओ तऽ अपने मे एक शक्ति भूमि छै। तऽ ओहि लए जब जे शक्ति क्षेत्र छै ओहिठाम शक्ति हमेशा रक्षा करै छै। वाकई वाकई आगू बढ़ै छी। अहाँ ओ स्टेज पर देलियै, अनचोके में गीत गाबि देलियै और फर्स्ट प्राइजो जे छै से आनि लेलियै। ताबे तक अहाँके नहि था जे गायकी की होइ छै और केना के जे छै। तकर बाद के जर्नी केना रहलै अहाँके? तकरा बाद के विभिन्न संस्था सबसे जेना जनकपुर के RYC, Ramanand Mithila Natika परिषद, आकृति, मधुबनी के संस्था सब, सरस जी बहुत बड़ा गीतकार छथि, वो सब आबै छलखिन जनकपुर। तऽ हम छोटे रहियै तऽ हुनकर लिखल गीत सब रेट रेट कऽ अपन पढ़ि कऽ अपन गाबै छलहुँ। तऽ तहिना धीरे धीरे सिलसिला एक दिन अहिना बैसल बैसल ग्रुप में कि एकटा कैसेट निकालल जाय, तऽ निकालल जाय तऽ सब आदमी ग्रुप में रहे, निकालल जाय तऽ हम बना लेली कैसेट, चल भाई रिकॉर्डिंग करै छी, तऽ बनि गेलै। वही दौरान गीत घर घर। हाँ, तऽ गीत घर घर के एक तऽ नाम बड़ा एकदम चुनिंदा जे छै से राखल गेलै। वाकई गीत घर घरे के ओ छै, हमर सबके पारंपरिक लोकगीत के ओ जे छै से छै। तऽ ओ गीत घर घर के कहानी केना शुरू केना भेलै और ओहिमे के सब छथिन और के सब गेलखिन और किनका किनका क्रेडिट देबल चाहबै? ओ गीत घर घर में हमर सबके ग्रुप छलै जाहिमे सुनील मल्लिक जी, प्रवेश, एकटा के ने शुरुआत एकटा पहिले गीते सब भऽ जाय। बिल्कुल एकदम लोक सब अखन कोनो एहन समारोह नहि छै, विद्यापति समारोह होय तऽ कोनो मिथिलांचल के प्रोग्राम है जाहिमे एक दूटा गीत सब सिंगर सब स्टार्ट में समझू कि वएह गीत गबै छथिन। और नृत्य भी अपन सबके धरोहर छै, सांस्कृतिक धरोहर छै, खास कऽ कऽ अपन सबके मिथिला संस्कृति के जो धरोहर छै ओ मिथिलानी द्वारा अखनो भी हुनकर सबके कंठ में संरक्षित छै। ओ मिथिलानी सब ही पारंपरिक गीत सब अपन कंठ में संरक्षित कऽ के रखने छथिन। तऽ हुनके सबसँ इंस्पायर भऽ कऽ बिल्कुल हम गीत सबके अथी केलहुँ, आवाज देलहुँ। आ बहुत भाईजी सब हमरा सहयोग केलखिन एहिमे, पूरा हमर ग्रुप के लोक सब, मिथिला नाट्य परिषद के लोक सब, सब आदमी बहुत एहिमे हुनकर सबके आशीर्वाद भी हमरा संगे छलै, अपनो छै। आ ओहिमे से हम अहाँके पहिले सलहेश, पहिले सलहेशे लग से शुरू करी। हाँ, सलहेश गीत शुरू करै छी। ई सलहेस गीत खास कर के महेंद्र मलंगिया जी जे प्रसिद्ध नाटककार छै, तो वो उनके मतलब समझू कि रचना के नाटक के लिए लिखायल गेल छलै, जे कि बाद में ई गीत घर घर के एल्बम में हम गेलियै। गे बड़ बड़ भक्ति, गे बड़ बड़ भक्ति, गे बड़ बड़ भक्ति हम ईश्वर सकेलियै, शिलानाथ सिलवती पूजलियै। दैव हम पावन टेकलियै, तुलसी गाछ में जल ढारलियै। 15 दिन परिक्रमा घुमलियै, गेलियै जनकपुर जानकी पूजलियै। गेलियै धनुष पूजलियै, चूड़िया बाजार में चूड़ी पेन्हलियै। सब जाय विश्वमित्री पूजलियै, पुरैन पात पर झिझरी खेललियै। मतलब एकर वर्णन नहि कयल जा सकैया। ई गीत सुनि कऽ आ ओहिमे अहाँके जे मतलब हमरा संगीत के ज्ञान नहि अछि, एकरा हम कोन भाषा में कही, लेकिन ई उतार चढ़ाव कतऽ जे छै से कोना के मतलब शब्द के जे छै से राखबै, आरोह अवरोह जे छै, ई देखियौ ई पारंपरिक गीत छै, फोक गीत छै। तऽ हमरा मलिया सर सुनील भाई सुनील मलिक कहने रहथिन कि ई गीत रश्मि एना कबिया जे जेना गे बड़ बड़ भक्ति हम ईश्वर सकेलियै शिलाना, माने क्लासिक भी दऽ सकै छलियै, लेकिन शिलानाथ सिलवती माने पारंपरिक अंदाज में जेना गबै छलै लोक सब, उहे ध्यान में दऽ कऽ गबियै, एकदम बिल्कुल प्लेन अथी सँ। तो एक पारंपरिक स्वर के एक अपन मिठास छै, अपन अंदाज छै, ओकरा गंवारापन कहि दै छै शहरी लोक सब, लेकिन वाकई ओकर जे मिठास छै अलग चीज छै, बहुत बहुत मतलब नीक लागै छै, नीक लागै छै। ई बहुत सारा याद सब हैत अहाँके जुड़ल ओहिमे समय के, जे गीत घर घर के किछु एकटा कोनो फनी टाइप के या कोनो एहन तरह के है यादगार? ओहिमे तऽ गीते सब से छै कि बिल्कुल बुझू के एक से एक गीत छै। हम अहाँके गीते सब बुझू दू दू लाइन के सुनाबै छी। जेना सलहेस भेल, जेना अपन सबके पारंपरिक झिझिया, झिझिया गाना तऽ बहुत प्रचलित छै, जे देखै छी प्रोग्राम सबमे बिना झिझिया के बुझू 10वीं में होइ चाहे कोनो प्रोग्राम अथी नहि होइ छै, शुरुआत चाहे अंत। तऽ ओ झिझिया हम अहाँ समक्ष हमर मिथिला के श्रोता सब दर्शक सबके लेल हम सुना रहल छियनि कि अहाँ फेरसँ हमरा ओतबे आशीर्वाद और प्रेम दिअ। तऽ आउ अहाँ सबके समक्ष झिझिया हम रखै छी। तोहरे भरोसे बरहम बाबा झिझिया बनेलियै हो, बरहम बाबा झिझिया बनेलियै हो, बरहम बाबा झिझिया परबैयो आशा मारा बुढ़वा बालक तोहर किछियो न जानै छै हो, तोहरे अंगनमा बरहम बाबा जुड़ामा बनेलियै हो, बरहम बाबा जुड़ामा कदम तर तोरा बेटा के खेबो मरहम तर गे चंचल गे डैनी कदम तर आ तोरा बेटा के खेबो मरहम तर चंचल गे डैनी कदम तर आ तोरा बेटा के खेबो मरहम तर आ तोरा नदिया के खेबो मरहम तर आ तोरा बेटा के खेबो मरहम तर। दीदी एहिमे ओहि समय में मतलब कंप्यूटर के नॉलेज जमाना नहीं रहे, जे ना कॉपी पेस्ट मारि दियो, ट्रैक सबटा छै, जेठा में जे टोन लगाबे के छै अपन लगा दियो। ओहि समय लाइव में तो बड मुश्किल होइत हैत बहुत ज्यादा, और खास कऽ के जे पारंपरिक ठेका छै जाहिमे ओरिजिनल बाजल छै तऽ ओ सब सिखाबऽ में या ग्रुप वर्क में बहुत मेहनत, बहुत रास मेहनत छै। और एहिमे गीत घर घर के एल्बम में गंगा कैसेट के बहुत बड़ा भूमिका, बहुत बड़ा भूमिका छै कि और गंगा कैसेट के माध्यम से बुझू हम सब, और गंगा कैसेट के भी आई मिथिलांचल में जे होते पहचान छै वही एल्बम से ही समझू कि एक शुरुआते हिसाब से बुझू कि घर घर में जानल कि कोई गंगा कंपनी छै, गंगा कैसेट। एकरा बहुत रास गंगा कंपनी अपन मैथिली प्रोजेक्ट सब केलकै जे कि मार्केट में छै। एहिमे एकटा डोम कच के गीत सेहो रहल, ई तऽ हम एकदम मतलब फैन रहियै एहि गीत के, जे छै से हमरा गीत याद तक अछि, तते बेर सुनने छी। डोम कच अपन सबके पारंपरिक गीत छै, मतलब नृत्य नाटिका छै जे अपन सबके विवाह दान में की होइ छै कि पहिले लोग बाराती चलि जाइ छलै, गाँव भऽ गेल सुन, तऽ सुन में डर, स्त्री नारी सब रहलनि हुनका फेर डर लागल कि सब तऽ पुरुष सब चलि गेलखिन हँ तऽ आब केना रहब अकेले, तऽ नारी सब अपने अपने में गीत रमन चमन कऽ कऽ अपन, तऽ वही में डोम कच एगो नृत्य नाटिका छै, मतलब जाहिमे लड़कीए मतलब लड़का बनत और ड्रेसअप कऽ कऽ तेहन ओकरे कहै छै डोम कच। ओहिमे से हम सुनाबै छी अहाँके। अनारबती डोमरी तोर डोम कतऽ गेलो, अनारबती डोमरी तोर डोम कतऽ गेलो, कतौ जरो मनम झौसा कतौ झुआ खेलो, कतौ जरो मनम झौसा कतौ झुआ खेलो, अनारबती डोमरी तोर डोम कतऽ गेलो। भोरे उठ कऽ हमर डोमरा सुगर चरबा गेल रे, दारू पी कऽ खसते पड़ते परम भूत बनि गेल रे, दारू पी कऽ खसते पड़ते परम भूत बनि गेल रे, अनारबती डोमरी तोर डोम कतऽ गेलौ, कतौ जरौ मरौ झौसा कतौ झुआ खेलौ, कतौ जरौ मरौ झौसा कतौ झुआ खेलौ। एकरा बाद ओहिमे नृत्य नाटिका छै, अहाँ सब तऽ देखने हेबै वीडियो में, तऽ ओहिमे कहै छी फेरू। बाबू सिपहिया जी कोने कसुरवा पियवा बान्हल मोर हो, ना मोर पियावा लबरा लोचा, ना मोर पियावा चोर, आ ना मोर पियावा झेले झगड़िया बीच सड़क पर सो, बाबू दरोगे जी कोने कसुरवा पियावा बान्हल मोर, सारी बेच पटवारी के दिलिये लंका बेच अधिकारी, सारी बेच पटवारी के दिलिये लंका बेच अधिकारी, 5 रुपैया 5 रुपैया हम दै छी अहाँके पियवा के बनसारी, बाबू दरोगे जी कोने कसुरवा पियवा बान्हल मोर, बाबू दरोगे जी कोने कसुरवा पियवा बान्हल मोर। एकर एहिमे एकटा चीज छै जे अहाँ ओहिमे गाना में जे गेने छियै सिपहिये गेने छियै, बाबू सिपहिये ई हमरा मन पड़ि गेल। तकर बाद एकर बहुत सारा छै, बड़ा इमोशनलो कऽ दै छै ओकरा जे वीडियो के एकटा पारंपरिक हिसाब से केने छै, बड़ा एकदम बड़ा मतलब हंसी जकाँ बनेने छै, लेकिन लास्ट में इमोशनल कऽ दै छै, बड बड नीक।